मैडम। हाँ। चलिए ताला मार दिए स्कूल में। कहे हाँ, हाँ। कि आप जो गाछी होके जाते हैं तो मेन रोड होके काहे नहीं जाते हैं? दिन समय खराब है सर, आप तो जानते हैं ना जमाना कैसा हो गया है आजकल। सर क्या कहते हैं, रौदा देख रहे हैं कितना करगर रौदा है से। हाँ, वो तो है। यहाँ रौदा में जो है लू लग जाता है, क्या दुआरे हम जो है छारे छारे चल जाते हैं अपना घर। अच्छा ठीक है, तो आप जाइए, हम साइकिल से निकल जाते हैं। सर हाँ। मोटरसाइकिल नहीं लाते हैं क्या? मोटरसाइकिल में तेल कितना खर्चा होता है जो आप जानते नहीं है मैडम। ओ, इसे तो पेट्रोल बहुत महंगा पड़ गया है। हाँ हाँ पेट्रोल महंगा पड़ गया। जाइए ठीक है मैडम, तो हम चल जाएंगे। कहे हाँ। कल कितना बजे आ जाऊंगी? आप जो है ना 10:30 बजे आ जाइएगा, 10 साढ़े 10 बजे के बीच में आ जाइएगा। कह रहे थे कि आज सवेरे छुट्टी हो गया या दोनों आदमी शॉपिंग में चलते, शॉपिंग करने। देखिए मेरे पास समय नहीं है, मेरे घर पे बीवी है, उसको भी टाइम देना पड़ता है ना, इसीलिए हमको जाना पड़ेगा। ठीक है हम चलते हैं। ठीक ठीक है जाइए। वहाँ पोता कतना भाव दै छियै अपन मास्टरबा सरके, तऽ कनिको हमरा प्रपोज नहि करैए, कनिको प्रपोज नहि। जाइ छी आब गाछिए गाछिए घर पहुँच जायब, छहरिए छहरिए। नहि तऽ जे है मेन रोड पकड़ि कऽ जेबै तऽ ओतऽ हमरा जे है धूप लागि जायत, आ धूप लागत तऽ लू लागि जायत, तऽ शरीर खराब भऽ जायत। तेँ दुआरे गोरा रंग हमर काला भऽ जायत। तेँ दुआरे जाइ छी का गाछिए गाछिए का गाछिए गाछिए जाइ छी का। बाप रे बा, फलामा के भैंस केना चढ़ि रहल है, पीतम्बर दास के भैंस देखो तऽ केना चले चढ़े। एकरा देखी डका मारि देने है, डका पेट में जबी चढ़े में केना तऽ बीमारी धरे हो। चढ़ि लेबी घास अभी जमाना मिले ताकि भागे केना। मन तऽ करे मार दिया मार दिया, मन तऽ करे पिता करे दलक पिता के। ऊपर से घर के टेंशन, ऊपर से भैंस हमरा टेंशन दैया। इधर आ तू, इधर आ। ए तोरा मारि दे मैं, तू हमर जान नहीं लाग रह मैं। बता दे तोरा कथी के कमी दै छियौ? आटा नहीं दे छियौ, चोकर नहीं दै छियौ। पागल कहेला ना, पागल कहेला ना रे लोगबा, पागल कहेला ना कि हम ता नैहर के रसीली रे लोगबा, पागल कहेला ना कि हम तो नैहर के रसीली रे लोगबा, पागल कहेला ना। ये के छी? हमने ओ कछुआ जी। हाँ बोलू ना। की बात है? कतऽ थी कतऽ थी? कथी बात छै से टेंशन रहै छै। अहाँके देखै छी ने, बाप रे बाल बुझाइ एते गो बोझा रहैया से एतनी गो बोझा बनि जाइया माथा पर। देखू हम जखनी स्कूल से आ रहल छी का न नाश्ता खेने छी न खाना खेने छी का भूखले छी। ए बाप रे बा, आज ई सूरतिया पर ना हमर दिल दीवाना भऽ गेल, पागल भऽ गेल। मन करे कखन अहाँके दिल में घुसि जाउ आ बैठू चुप दुबकी मारि के। दूर जाओ ये, दूर जाओ। और किदो सएह पर जकरा जे है हमरा पटाबे के चाही से तऽ हमरा प्रपोजे नहि करे। देखियौ हमरा कथी चीज के कमी है, जे जे कहबै ओ सब देब अहाँके। भले नौकरी नहि तऽ की अहाँके मास्टरनिया नहि अरे एना में मुँह देख के या कहल केहन केहन गेलै तऽ मोछ वाला एलै। ए एना फैशन साजा के भौजी, फैशन साजा के का आ जात बारू, कहाँ जात बारू, जब से भैलू माता टायर नला जात बारू, जब से भैलू माता टरान नला जात बारू। देखो हमरा पीछा नहीं करू, अहाँ पीछा नहीं करू। मेकअप लगा के मैडम, मेकअप लगा के कहाँ जात बारू, कहाँ जात बारू, जब से भैलू मचा तारा नींद लजात बारू, जब से भैलू तू हो मैडम न लजात बारू हो। एना नहीं एना नहीं एना नहीं, ये हमरा हरकत बिल्कुल पसंद नहीं है। देखिए पुछलहुँ नहीं आछलहुँ, हमरा गाल छू देलहुँ, गलत बात है। हाँ अगर हमरा सिया के पता लागि जेतै तऽ यहाँ के जे अथी कऽ देत, भले मारि देतै चलतै, अहाँके सामने में हम मरि जेबै, घेंट काटि ले। बोले अहाँके प्यार में हम ना दीवाना भऽ गेल छी आ खातिर जे कहबै ने जे पोखरिमे कहबै कूदि कऽ मरि जाय लए ओहि पोखरिमे कूदि कऽ मरि जेबै जे गाछमे कहबै फसरी लगा कऽ मरि जाय लए ओहि बैगन गाछमे फसरी लगा कऽ मरि जेबै। ओ तऽ हमरा से अहाँ एते प्यार करै छियै? ए जान से ज्यादा प्यार करै छी अहाँके प्यारमे हम बताह भऽ गेल छी दीवाना। हम नहि करै छी अहाँ से प्यार। मैडम जी है एना नहि कहू एना नहि कहू एना नहि कोनो चीजके नहि कमी देब। शरम विचार नहि होइया कनिको अहाँके? शरम विचार नहि होइया? अरे हम कहाँ मास्टर नाइन छी का आ यहाँ छी का चरबाबा हर बाबा। अगर नथिया देबौ झुमका देबौ गे अगर नथिया देबौ झुमका देबौ देबौ दू दू जोड़ा पायल गे हमारो ना देना गे मैडम हमारो ना देना गे मैडम तू बिछा के प्लास्टिक के बोरा गे लेबो गा मकई गैस में तोरा गे। अरे शरम विचार नहीं बेला जाके बेटा रे देखाउ की के बेटा। हां शरम नहीं होयो ये गाना गाड़ी पर गाना गबै छा कह देख केतो गार देबे तैयो बर्दाश्त कर लेबे बुझलियै आ मारू चा पीटू तैयो हम बर्दाश्त कर लेबे। ए हमारी गुली नहीं छे का स्कूल के मास्टराइन छिए मास्टराइन। हां एना नहीं कह मास्टराइन की हम अहाँके मास्टर बनि जायब ना भले हमर पढ़ लिखा छी तू पढ़ लिखा छी ही भले हमर हम जे अखने से पहला के दूसरा के तीसरा के चौथा के आय 4 क्लास तक के बच्चा के पढ़ाबै छै का। अहाँके हम पढ़ायब अहाँके हम पढ़ायब ना कथी अहाँ पढ़ेबै? जे सब पढ़ाइ नहि पढ़ेने छियै ने ओ सब पढ़ाइ अहाँके हम पढ़ायब। हम अहाँ संगे हम नहीं पढ़ै छी अहाँके नियत खराब भऽ गेल। भले जाओ जाओ एतऽ से भागू। भले हमर दाढ़ी पकि गेलै जवानी नहीं पकले हमर ओनाहिते 16 साल के जवानी है हमर बुझलियै। ए कहलकै जे मुँह में दाँत नहीं आ पेट में आँत नहीं आ प्यार करे आ मोहब्बत करे। देखिए दाँत से सब दाँत हमर है हमर दाँत एगो नहीं टूटलै हमर। अरे हमरा तऽ सपना के राजकुमार दोसर होतै। हाँ 5 हाथ के मर्दाना होते हमर दिल के राजा हम होबे ओकर दिल के रानी। हम भूत छियै तें हमरा मेरी सपनों के राजकुमार आजा सजन तू आजा दीवाने आजा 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 ओ मेरी सपनों के राजकुमार। ओहन होते लड़का अहाँ ना तो भुटबा नहीं। देखिए देखिए ई दिल में हमरा चोट लग गया बड़ा जोर से आ भुटबा कह के हमरा दिल में चोट कर देलिए। जा के जे एना में मुंह देखू पहले अहाँ थोबड़ा पहले देखू एना में जाकर। हमरा गे गोरी दुल्हा बना दुल्हा बना गे दुल्हा बना कभी तो खनमो बना देबौ कभी तो गोरबो दबा देबौ। अच्छा अगर हमरा ये नक नहीं दुल्हा ने मिलतौ डिबिया लके गोरी खोइ जले कपड़ा लत्ता सब धोई देबौ रतिया में गे मैडम से सजैबौ कपड़ो धो देबै ये जे सब कहबै उ सब धोइ देब अहाँके। बुझलियै तब तऽ अहीं नहीं तऽ हमरा दुल्हा चाही हमरा सेवा सत्कार कर। हमहूँ सोचने रही कि हमर मैडम जाके कन्या मैडम हमर कन्या रे जहिया से बुढ़िया गेल मरल बड़ा दुख बड़ा दुख जेना ने मछली छिटपिटाइत रहै छै बिना पानि के ओनाहिते हम पानि बिना पानि के छटपटाइत रही। तड़प रहल छी बुझलियै। आ जहिया से अहाँके देखलहुँ ने हमरा चाँद चाँद लागि गेलै चाँद चाँद चार चांद होई छै या चार चांद बुझलियै। पहले बोलनाइ सीखू चार चांद लागि जाइ छै का चार चांद। कहलहुँ की अहाँके बुढ़िया मरि गेल सबेर सकाल। हाँ मरि गेलै धोसिया के बेटी तें दुआरे राड़ मसोमात नहि तऽ बौआयल छिचियाल घुरै छी। हाँ भरि भरि दिन के पारी भैंस चरबैत रहै छियै गाछी वृक्षी में खाइत रहै छियै बुझलियै। कनु जे मर्दबा आयत छोड़ा छोड़ी सब हैया देखी बुढ़वा जाय रनवा बुझलियै उलान दैत रहियै हमरा। तऽ आइ से बुझियौ कि अहाँके दुख तकलीफ सबटा खत्म भऽ गेल। ठीके कहै छियै अहाँ? हाँ झूठ नहि कहै छियै। ई अदा देख कऽ हम फिदा भऽ गेलियै। आइ आइ से यहाँ से मोहब्बत प्यार शुरू भऽ गेलै हमर प्यार अदा के देख के हम सिलसिला। फिदा भऽ गेली। की सुबेरी में कमी ए राजा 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 करे करे जा में में समाजा समाजा उठा ल कानी तोर भेटाई कनी मजा। आ। ये सैया जी बोलू ना। चलू ना, चलू ना, अबै छी का। आ तऽ चलू ना। चल चल चल, आबै छी का, चल। बुधनी गे, गे बुधनी, की करै छी? कथी कहै छी? की भेलो? कलियो नहीं आता। कथी? बाप एलो। कहाँ एलो गे बुढ़वा? कखनो गेलो कखनो नहीं, अभी तक ला नहीं एलो वो। मगर भोरे जे बहरै छौ ई कतऽ जाइ छै गे? हमरा की पता, उ तो दिन भर गायबे रहै छौ। पहिले ना कहाँ करै छलो गे? आय पहिले त खा पी लै छलो, घर के एगो दूगो कामो कर दै छलो, आर कथी कहै छै बकरी पठरै छै सेहो सब ला दै छलो, आ घरे में एकटा रहै छलो। जूने कए दै छलै, एकटा जोड़िए बाँटि दै छलै, भैंस माल के अगपछ करै छलै, बाहर घर करै छलै, कुट्टी सानी। आइ काल्हि तऽ ई सब छोड़ि देने छै। जब जब बूढ़ भेल जाइ छलो तब त भसियाइ हमरा जाइ छै देखै छी बुढ़वा। करैत करैत नेक चेन उठै छै, हमर नक दम आ रहै होइ छौ छै। घर अबै छौ त हमेशा झन झन झनकाइले बोली बोलैत रहै छौ। कुछो कहि कहाँ गेल छलो? आइ कहि गेल छल तोरा मतलब हो? हम टोकबो नहि करै छियौ। हमरा जाय दही। कुछो कहै छै तऽ हमरा पर धुधुआइए छूटै छै, सटके लए कऽ लाठिए लए कऽ दौड़ै छै। पता नहीं कहाँ चल जाइ छौ, की करै छौ नहि करै छौ, कोनो केकरो कहि कऽ जाइ छौ। ओकर चाइलो बड खराब हो गेलौ। ई नहि छलौ एहन। हो तऽ कोनो दोस्त यार सब होल होत। के एकरा एहन पार्टनर भेटल छै जे भोरे कथी के निकलै हल्ला छै? छै कथी के? हेबा एलो। आबे तू कहाँ रहै छौ दिन भर? हो बौआइत रहै छौ? हाँ हाँ, हम बैठल रहै छियै गे। हाँ तोरा आर जाके हमरा 100 काम रहै छै, 100। एक से काम रहै छौ? कथी तोरा एक से काम रहै छौ? भैंस चरबै छियै, गाछ करै छियै, कुट्टी लगबै छियै, आ तोरा तऽ माय के एको रत्ती टेंशन नहि रहै छौ। तोरा बड़ टेंशन रहै छौ। भोरे निकलि कऽ टम परेरी कटी सारा काम केलियै हम, आ बेटी के कहै छियै हम कुट्टी लगबै। ओहो, आ तू रह, हमे हमरा रहै छियै सिखबै बैठल। छी तू, हम रहै छियै बिछौना हमरा लाग। सिखबै छी तू? हमरा सिखबऽ लगली? हम सुतै छियै बिछौना लगा के। तऽ रहै छी कतऽ? हाँ गे, भैंस चरबै छियै, गाछी वृक्षी में रहै छियै, आम कोइ तोड़ि ले, हाँ कोइ कुछो चोरा लेतै जरा। जो जो न हमरा सहै नहि छै। देखी देखी देखी, मारि देबै मन करे ओकरा माय के। भले करै छौ, तोर चाइले बड़ सहै खराब नहि हो छै। गेलौ। तोर चाइले खराब। एकरा पूछी भोरे तू रहै छी कतऽ? तू रहै छौ कतऽ हो? कतौ रहियै तोरा से की मतलब? नहि गाछी में छलो, नहि दुआर दरवाजा पर छलो। तोरा घर के काम से कोनो सामान से तोरा मतलब नहीं है। गाछी में रहै छला, कहीं आम उम तोड़ लेते, नहीं जाइ छौ गाछी में उलट के देखी से कि ये अपने दाय। खाली अपने गाछी फड़ल है। गाछिए छलियै अभी हम, हाँ? आम के लाथ नहि ई लगा। गेल छल त गाछी में रहै सुपत छल। बाद हम गाछी में भरि के तोरा ताकि के आयब। हम उड़ैर गेलियै ने, हम उड़ैर गेलियै, आ छौरी से उड़ैर जाइ छै गे। देखी। बुढ़ैर गेल रहे कि ढढ़ैर गेल रहे देखी देखी देखी, मन करे मार दियो, मार। झाड़ि काला देबौ। मारपीट तू तू मोगी भए के हमरा मारबही अपना सह के? हाँ? गे, टोला महला सुनतो तऽ की कहतौ? हाँ? हां, तो तोरा चाइले सुनतौ खराब। तऽ कतौ बूढ़ भए के कतौ भोरे छिछुआल पुरै छी, भोरे के जे बुढ़िया मारै छौ। गे, चौक चौराहा पर जाइ छै चाय पिए ले, कोई धोसिया के बेटी बोल सकै छै, हाँ? कि हम कुछो करे ले जाइ छियै, हम अपना मतलब से दोसरा जाइ के छियै। गाड़ी नहीं दबी। देखी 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 देखी, अगर बोली देखी। हे कोले धोबैया कोले तू देबौ। मारपीट कोले। धोबैया कहियो हमरा देख। हाथ से मारि नहि लगल हो जमान सब बूढ़ में तोरा या थुथना क्या झाड़ि तें ने मार रहली सह के, तें ने जवान में नहीं मारे तऽ बूढ़ सूढ़ में मारै छी। बूढ़ में तू छुद्दर भए गेली, खराब भए गेली, आवारा भए गेली, देखी। चनारवा भए बाप गेली। रे बा, केकरा से हम बियाह करा देलक? हे, हमरा बाप के नीक नहीं तो भोगिया के। कही ने लाज लगबी। ओकरा नीक नहीं हेतै, अरे कोरी आब फूट कहिले ने जेतै। खराब लगतो, अब बुढ़ा गेल ह त खराब लगै छौ। जा ना कहली ह दोसरे बियाह त कहली। हो गे, क्या लेबै? कोई बोलते? हाँ, क्या लेबै? तोरा के बोलतो? मोन हेतै तऽ क्या लेबै हम? आँय? कोने बोल देतो? खराब रे लगा झाँस तू। करी किया, करी किया? हम तऽ बियाह करके तोरा से पछता छियौ। तो ओही दिन कला नहीं छोड़ देलु, कला कला त पछता रहल छियौ। हमर बाप लग देखलक को छेका छेकी रे केलक। बजर गिरा कोई ने पूछै छलौ तब हमर बाप पूछै। गे, तोरो जब 5 फीट के बौआन छियै, भले हम 2 फीट के छियै तऽ की, 5 फीट के बौआ आनबै। कोई पूछै बुझली? छलौ? कोई ने खानदान में कोई चुप कर, बंटवारा तेकरा से मुँह लगबै छै, जा, आ जा देखो तू, हाथ जा। के छोट भाग जो। हम देखियो ना, घर देखी देले ते एहन सूरतिया पर तोरा बियो नहीं करतियो रे। तू फेंके दे अन्ना के। छली कतऽ छली? कले कले मार से बात कले कर मार। तू छली कतऽ? हां। पर से बात होते झोल हम नहीं जानै छियै। ये कतौ रे, तोरा की मालूम छौ? चोर कान्हरिया। की काम हो? हां। चोर कान्हरिया नी का झोलिया के गजबजिया नी, छली कतऽ? देख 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 देख, तू मर्दावा छी कि हम मर्दावा छियै? हैं? हां। अखनी तोरा छोड़ ना, आगाँ छोड़ ना। हम मर्दबा ई बनि कहीं जाइ छै ओहो, छोड़ ना, ई आवारा। मर्दावा बन जाबो। हाँ? जाल, जो जाल, हमरा वाला सबके। हमरा वाला धोती पीन ले आ ई कुर्ता पीन ले आ घूम चौक चौराहा पर घूम आ सब टोला काम माला। छोड़ि देना छै हाँ? नाचै ओ जा जा जा, भैंसी के देखो, जा। कथी नहीं हल्ला तऽ गुल्ला करै जीन्स छै? तोर सब बात हमरा धीरे धीरे पता लगै छै सब बात। आ नहीं तो जींस पिन ले आ टी शर्ट पिन ले खूब बोआ आ ठोरंगा लगा ले तो बढ़िया आतो बुझली। बाजै या कते चोर बाजा जोर से बाजै छै के कथी के चोरी के लिए गए? चोर छी। कोई बेटा खो की बेटी बोलते चोरी के लिए, ककरो हम गेलिए खोर छुए ले कोई बोलते हमरा चोरी त तू तेहन करी तोरा थोकचबो। गे के थोकतोते? चोरी त तू तेहन करै छी हमहू थोकचबो, बेटियो लाइ लगतो बेटियो। देखी मैं के समझा ले छोड़ बड़ ता ता चल चल छोड़ बड़ मारा भाई आइए हमहू डांगा काट हम काटिए देबो एकरा काटिए देबो काटबो। छोड़ दे छोड़ कला लड़ाई झगड़ा। ए भगवान ए बुढ़िया के ले जा, ए बुढ़िया सब तंग भए गेलिए। मन चाहि गेलै छोड़ दे कला लड़ाई। जे काल मरे जे आइए मारि दो एकरा। हो तू जा जा तू जा मिर्गी उठा से तोर मिर्गी झाड़ देबो। गे तोहर मिर्गी झरल हौ, मिर्गी झाड़ देबो तोरा। नहीं त झाड़ देबो मिर्गी जे उठलो तोरा। देखी देखी मुंह त करे मार दिए मार दिए। हां कर तू हमरा के झाड़ दे कि छोड़ दे कला लड़ाई करे छै। ई समय की गेलौ या लोग कहते जमान सब मारे ने खलका मार के ढोरी ढीला क देबो ढोरी ढोरी तो अपन ढीला बुझली करबौ ना या ना तू घर आबे दे कला लड़ाई झगड़ा आबे दे। अगला खाना पीना बंद कर। अगे नहीं खेबौ अगे हमू नहीं एबो तोरा दूरा पर खा ले बुझली। जोरा के पेट भरतो कतो चौक जरा पर रुपया रहत त कतो खा लेबे। एते खाइ छी एते का तोरा बाप का खा छियौ के हम अपना बाप का कमा खा छियै। गई समझबी के देबो हम कथि कहि हम एकरा कथि कहियो? आ डांगा देबो कथि कह सकल के डंडा देबो डंडा देबो गे खाय ला नहीं देबो आप किया कमाबे जा छी के तू कमाल जा छी गे हम नहीं कमा छियै। 6 महीना लगा तू बिगड़ गेल। कौन मर्दाबा के रखने चाहिए कौन यार के रखने चाहिए तो तोरा पेट भरे आओ। अब ये कछुओ ना बुढ़वा पेट भरे हो तोरा। चलो ढुकल से कम नूरे न हर जोते और के लागैनो न चुम होइ छी। अगर नहीं चुमै छै त की अगर नहीं चुमै छै तैयो लेबै मजदूर खाय के कमा के खैबै। तू है चुप ना तू है चुप ना केला कर। अरे कई दोसर से कर ले ले कर ले बुझली। खर्रे बढ़ाय लगा त चाहे जो मोर जा कहि जा जो ना कहियो नहीं गाड़ी बोले छलो सब गाड़ी बोले लगलो गाड़ी दै छले हमरा के आ से करा कुछ आइ काल्हि हमरो दिमाग खराब भए गेल छै। एकरा की कहबै कतऽ रहै छै नहि रहै छै। एकटा टका पर जाइ छलै तऽ चौक पर से तीमन तरकारी सब लए कऽ आबै छलै। आइ काल्हि घरमे सब चीज छोड़ि देलकै। पता नहीं हमरा बुझाइ छै कोई नजर उजर को लगा देलकै की कुछ नजर लगतै बूढ़ लोक के करतै बाजार गिरा कथि ला एना भ गेलौ ने ई गाड़ी बाजार कोई गिरा लड़ाई झगड़ा करै कतौ छलो कोनो पार्टनर मे ई पैसा के धजी उड़बै छै। पता नहीं कुछ न लाबै छै घर न नून न तेल न तीमन न तरकारी कुछो न लाबै छै। ई सबटा हम जोड़ जोड़ लाबै। वायु रानी चेहरा काली जुल्फे रंग सुनहरा मेरी जवानी तोबा तोबा रे दिल रुबा दिल रुबा दिल रुबा दिल रुबा। हंसता हुआ यूं रानी चेहरा काली जुल्फे रंग सुनहरा मेरी जवानी तोबा तोबा रे दिल रुबा दिल रुबा दिल रुबा दिल रुबा। बाप रे बाप स्कूल के लेट हो गया लेट हो गया स्कूल के स्कूल में जा। मैडम ओ मंगला सर अरे क्या हुआ देख रहे कुछ दिन से आप स्कूल नहीं आ रहे हैं बच्चे सबको पढ़ाने के लिए। जब से दूजी जान में हो गई तब से जो है ज्यादा आना जाना स्कूल नहीं करती हूँ ना। अरे ये क्या देख रहे हैं हैं? पति तो तुम्हारा यहाँ पे नहीं है तो फिर ये कैसे अचानक पेट फूल गया? मंगला सर मैं बच्चे की माँ बनने वाली हूँ ना। अरे तो किसका बच्चा तुम्हारे पेट में है? कौन है किसका वाला रहेगा? वो मेरा पति वाला होगा ना, तो मेरा पति वाला ना होगा। अरे झूठ नहीं बोलो, पति तुम्हारा तो है ही नहीं यहाँ। झूठे के पति का नाम लगाती हो, करती हो तुम खुद छतिया कहती हो करता है पति हैं? वो दुबई में रहते हैं पति जी, दुबई में। तो फिर कैसे हो गया ये? हो गया ना, वो आए थे मेरे पास, मतलब जो है पिछले महीना में आए थे ना। अच्छा हाँ पिछले महीने आए थे। आए थे, हमको कहाँ पता चला कि आए थे? मैं देखिए हम सब समझते हैं कि आपका चाय लक्षण सही नहीं है, जरूर किसी मर्द से मुँह काला करवाए है तभी जाके ये ऐसा हाल हुआ है आपको। ऐसा कोनो बात नहीं, ऐसा कोनो बात नहीं, आप तो गलत सोचते रहते हैं हमको। ठीक है तो नहीं बोलिए ना, लेकिन बाद में जब तुम्हारे पति को पता चलेगा उसके बाद पता चलेगा, समझ गई ना? हम तो चलते हैं। मंगला सर देखिए, आप जो है हमारे दिल की बात को जानते हैं और जो भी बात प्राइवेट होती है मैं आपको शेयर करता हूँ। है ना। तो मैं जब सब बात बुझिए गए हैं तो खोल के मैं कह देती हूँ। अरे सच्चाई बात बताइएगा तब, नहीं तो पति को पता चलेगा तो तुमको थोड़ी रखेगा। ऊपर से बीओ साहब नौकरी से हटा देगा मास्टर में से, कहे कि टीचर हो कैसा ऐसा काम करता है, घटिया वाला काम सब है। देखिए मंगला सर, ये बात सब आगे तक नहीं जाना चाहिए, बीओ साहब के पता नहीं लगना चाहिए, समझे ना, सीओ साहब को पता लगना चाहिए। रोज डेली जब स्कूल से हम जाते थे ना गाछी होके, हाँ गाछी अपना मना भी किए थे, गाछी हो क्यों जाती है, हाँ हाँ, टेम्पू काहे नहीं पकड़ दिन लेती है, समय खराब है। तो हम कहे कि नहीं लू लग जाता है, गर्मी का मौसम है ना, धूप भी कड़ा रहता है, तो गाछी होके जो है मैं चली जाती हूँ। तो वही गाछी में एगो बंठा बुढ़वा रहता था। अच्छा है ना, तो वही हमको जो है पीछा किया, हमको प्रपोज किया, मुझसे प्यार मोहब्बत करके यही में अहाँ हो गया। हाँ अरे बा, बुढ़ा के साथ तुम मुँह काला करवा ली है? क्या करती, पति मेरा परदेश में जा कर के इतना इतना दिन पर आता है, मेरा दिल और मन जो है हमेशा भूखाया हुआ रहता है, भूखाया हुआ। तो फिर पति को तुम क्या जवाब दोगी जब पता चलेगा कि बुढ़ा वाला बच्चा तुम्हारे पेट में है? वो नहीं बुझेंगे ना, उसको हम कह देंगे सब बात बूढ़ा रखेगा तुमको? कि आप आए थे सुहागरात मना के जो चले गए, वही समय का रिजल्ट तो है। दिन पता नहीं चलता है, 9 महीना में बच्चा होता है, ठीक है, कितना दिन गया हुआ, कितना दिन में बच्चा हुआ, सब उसको पता चल जाता तो है। हम क्या करें, हम क्या करें? अरे तो बुढ़ा रखेगा तुमको? तो नहीं पता है हमको, तब तब कैसे होगा मंगला सर, आप ही कहेंगे कैसे होगा? हम तो कहते हैं कि अभी बच्चा को जो है ना वहाँ पर ले जाए, उसके घर पे जाए, जिसका बच्चा उसके घर पे जाकर रहिए, उसे शादी कर लीजिए। तो आपको मेरे साथ चलना पड़ेगा, उसके बुढ़ा को कहना पड़ेगा। स्कूल कौन चलाएगा? बच्चा सब स्कूल पर आया हुआ सब। आज भर छुट्टी ले लीजिए मेरे लिए। अच्छा ठीक है, ठीक है, इतना जिद आप करती है तो चलो मेरे साथ आओ। घर उसका देखा हुआ है ना? चलिए ना, पूछते पूछते चल जाएंगे। नाम पता मालूम है? हाँ नाम पता है। ठीक है चलिए। कठुआ दास नाम है उसका, कठुआ दास। अच्छा चलिए ना। ढील हो गया आ कहते रहै छै माथा कुरिया माथा कुरिया। गई आगि लगबैया हमरा। ओनाहिते गर्मी पर होइत रहै छै तऽ बुझाइत रहै छै कि ढील भऽ गेलै पूरा माथे। पगला केस ने काटैया गे। हाँ हाँ एगो दूगो पाकि गेल से कटैत होतौ। हे मुल्का पाकल छै, बूढ़ भेलियै पाकतै ने। हाँ तऽ ओहि सब है तऽ ऊपर से तऽ कारिये कारिये एगो दूगो हो नीचा में कटैत। नीक से देखी ने मन नहि लगै छौ। है ढील रहतै तब ना, केकरा ढील होइ छै? एकोटा नहि हो, पूरा चिकन एकटा माथा। बात कहतै, आइ कतऽ गेलौ बाप? गे तू ओकरा पीछा तू पगला जेबे बाप बाप करैत करैत। जाय दही ने बुढ़वा के, मारे पीटे दौड़ै छौ, कुछो कहै छी तऽ गरियाबे दौड़ै छी, तऽ कथी लऽ कऽ नाम लै छी? जाय दही अपन जहाँ रही। डोरिया कुमारी, हाँ आओ। आइ से अहाँ के राजपाट भेल, घर द्वार अहाँ के भेल, अहाँ अपन घर द्वार सम्हारू, रहू अपना घर में, जाओ। हाँ जाओ अपना घर में रहू। है के हमरा घर में घुसले छी? है पागल छी की? अरे घर के घर नहीं है और के है? जोन है धक्का नहीं मारे, फिर पेट में बच्चा छै। घर से तू निकल, हम क्या निकलबोगे? हाँ। हम क्या घर से निकलबो? आब ऐसे मैं घर के भागलिए दिहो रानी। हाँ हाँ दिहो रानी भागलिए। आब राजपाट अहाँ सब नहीं रहल, निकलू भाग, निकलू भाग। तू के छी गे? के छियै? 8 बजे छी गे। गे गे हमे घर के रानी छियै गे, रानी घर के रानी। पगला गेलियै सपना देखै आ छी। बने वाला छी तू नानी। हाँ मास्टर साहब। हाँ सर नमस्कार। हम नमस्कार। कनी ताकलू अहाँ दिस नजर के। देखिए वहाँ के घर वाला की किरदार निकल के एकरा साथ मैडम के साथ। हमर घर वाला एकरा की केलकै? देखिए ना पेट फुला देलकै यहाँ। पेट फुला देलकै? हमर घर वाला एकरे लए के रहै छला। हाँ एकरे से फसल चाल देखियो, ओकरा ढीर कऽ देलकै। माय के माय, अभी तै कतऽ बुढ़वा जेतै? तऽ पगलायल रहै छलौ। तै बुढ़वा तऽ रहै छलौ पगलायल, नहीं तऽ एकरा करै कथी लए छलौ। हमरा अंगना नाना एली? आब एकर घर द्वार भेलै, कतऽ जेतै बेचारी? नहीं बुझिए ना, से हम एकर कहाँ घर- जाएंगे घर द्वार छोड़ करके? तऽ वैसे मेरा श्याम दुबई में रहता है, आय और वो बुढ़वा मेरे साथ गिंजर कर दिया, तो हम अब कहाँ जाएंगे? एकर घर वाला डूबे में रहै छै। हाँ ये एकरा देखी पहले या बागलो घर में रहेला। आय यही ला अब बुढ़वा इसी तऽ रहै घर छलौ में करैत। आएंगे, यही में राजपाट ऐसे- हुआ। हाँ है, हाँ, है, मैं कहीं मैडम, नहीं जाऊंगी। है रुका, हम हमर मैडम। बाबू ऐसे ना ह, तोरा सबके कहै सब विश्वास करबो? हम बाबू से पूछबै तब की? अरे बाबू से कथी पूछिएगा? ए, ये तो जो तू बोल कतऽ ऐसे कहाँ निकला। से ककर कहाँ छौ तऽ एली तू हमरा घर, फिर हमरो है ना? बुढ़वा कहतै तब कहतै तब ना, तब की? बाबू से पूछो तब की? आ तू हमरा अंगना में केन घुस जेबे धोछिया? अरे वो कछुआ दास के है आपको? हमर बाबू है। एकर बाबू हुआ तो वह बुढ़वा हमको कहा कि जे मैडम हमसे प्यार कर दिएगा ना तो जमीन जथा जो है आपके नाम से मैं लिख दूंगी। देखी देखली। हाँ। देखली बुढ़वा के चल चली कथी ले मारे छी बाबू का? तब ते दुआरे जो है दोनों आदमी के प्यार हो गया, प्यार के बाद लव हो गया और लव के बाद सब हो गया। देखी देखी हे त तू थुका रहल छे, तू नहीं समझली कि हमर बाप बुढ़बीर दा है ओकरा तू कला गेली। मैडम तू एहन भग के ना चली गेली, हमर बाप के पसंद कर घर द्वार हम दिखा दिए, आप रहिए चैन से, कोई दिक्कत नहीं है, समझे? हम चलते हैं, हमको स्कूल का टाइम हो रहा है, बच्चा सब वहाँ पर हल्ला करता है। तू कहां जेबे? लके जेबे कि कहां जेबू? देख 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 बाबू के आप घर जा रहे हैं। के लाने के? हां हां देखिए घर में ढुक गया, घर में ढुक गया। देखिए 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 बाहर निकलो, बाहर निकलो, आज मैं तेरा खबर लूंगी। आए के बारी लॉक कर लिया, देख लो भाई लॉक कर लिया। तो तोरा नहीं चिन्है छौ तब ने घर में ढुक गेल। ओ बाबू छवा तोरा हम दिया मेरी की छोरा। ए चुप रहो, आज हम मकमका देंगे। ई कथी सुनै छी कथी से तू हमरा पहिले कह। मैडम यही मर्दाबा यही है ना कछुआ दाल। देखने में छोट खोटी का लगता है आ काम करता है। कह दीजिए ना हमारे आपके जो बीच में बात है वो खोल के कह दीजिए अपने परिवार को, हमको घर में रहने नहीं देती है। हम कैसे कह दे, तो हमको घरे से निकाल देगा ना। ये हमारा बीबी है, वो हमारा बेटी है ना। इतना डरते हैं यार, इतना डरते हैं। आपने क्या कहा था कि मैं से आप प्यार करोगी तो जमीन जाता है आपके नाम मैं लिख दूंगी। हम तो कहे थे आपको, डर भी होता है ना। देखिए मैं आपके बच्चे की माँ बनने वाली हूँ। बच्चे की माँ? हाँ बच्चे की माँ बनने वाली हूँ। मैं इस घर छोड़ के नहीं जा सकती कहीं, मैं आप ही के साथ रहूंगी। काहे कि आपने मेरा जिंदगी खराब की है, खराब की है। ठीक है टेंशन नहीं लीजिए, आप भी रह जाइएगा, वो भी रहेगा, आप भी रहिएगा, वो भी रहेगा। निक लागै छो, निक लागै छो। आ हम जते बर के बेटा बेटी भ गेल हो, कोई शादी ब्याह करतो तोरा घर में? आय अपना त क्या ले आ बेटी के कुमारे राखे ह घर में, हमरा कथी छे? हम त चललियै नहिरा राय आ बियाह कर। हां चल जो, हम एकरे ला के रहबे। आ बेटी के के करतो? अभी कैसे कोनो चीज की कमी न देंगे हम। जो जो कहिए तो वैसे थोड़ी रखने देंगे। शादी ब्याह कीजिएगा कि वैसे घी पेट कर दिया बस हो गया। परमानेंट कीजिए, लाइसेंस की बनाइए, पहले शादी कीजिए। इससे हुआ है ना परमानेंट, एक हो गया ना। नहीं सबसे पहले सबके सामने मांग भरिए इसको, मांग भरे। हाँ आए ढोलिया कुमार बैठिए। माई कहियो नहीं कहबे ना, ए कहना पड़ेगा। बैठिए सुनिए ना, सुनिए ना। हाँ अरे माला पेरहा देगी तो बुझे बियाह हो गई। सेनूर धरवाना पड़ेगा तब ना जाके लाइसेंस बनेगा तुमको। ए लाइए सेनूर, मांग भरिए इसको, मांग भरिए। झुकिए झुकिए मांग भरिए। रुका रुका, जब एकरा से किहे मन है तो हम जयमाला करवा दे छिए। हां पूरा धूमधाम से। बुढ़ारी में तो नहीं भेल, लाइसेंस बन जाएगा, कोई दिक्कत नहीं रहेगा। जवान में भेल रहो बुढ़ारी में अपने से को क्या जवाब दूंगी? देखी कोन हाल गति भेल। बिसर जाओ अभी से के याद करो। हम त शान के बेटी छी आ तू देखी केन आवारा केन खानदान के बेटा छला। देखी केना के टोल पर लड़बी। ल ल चलिए मन के पूरा कल, बेटा बेटी पर कम को ध्यान है तो मन के पूरा कल। डालिए माला डालिए। रुकिए ना, इतना काहे छड़प रहे हैं आप? आपको बहुत मन जा रहा है। कितना खुश हम, कितना खुश है कपर जरुआ बाप हमर, कितना खुश है देखी त। कथी ताली बजबै छ? आशीर्वाद लीजिए, आशीर्वाद लीजिए ना पति का। स्वामी जी आशीर्वाद दीजिए हमको। स्वागवती भव। हाँ आशीर्वाद दीजिए कि मैं जो है फलूं और फुलाऊं। मैडम आप तो शादी करा दिया तो खुश हैं ना अपने पति के साथ? हाँ मैं बहुत खुश हूँ। ठीक है तो अब मैं चलूँ? हाँ अब जिस दिन बच्चा होगा ना उस दिन छठियार में हमको फोन कर दीजिएगा। बुला लूंगी मैं। आपका तो फोन नंबर मेरे पास है ही। हाँ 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 ठीक है मास्टर साहब। छठियार वाला बहुत जरूर खा ला। अच्छा अच्छा हमको फोन करेगी ना तो जरूर हम आएंगे। ठीक है ठीक है हम चलते हैं, चलते चलो घर चलो डार्लिंग, चलो चलो गोबर घर चलो जल्दी। घर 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 में रहे त माई सही में एकरा से घर में रहे अपना मन से कल बना लिया खंती कुड़हर दरिया सब ओर गेल। ए अब तू बाहर जो आई हमारा बा अंदर जेते। जाओ निकलू घर से, हम बेटी का बियाह करब के सकत हमरा बेटी का के पूछत हैं ना कटिया। तोरा माथ पर टेंशन छौ, हमरा माथ पर नहीं। जो जो ए ए बुढ़िया साथी देखिए। ए बुढ़िया साथी निकल घर, हां घर से तुम निकलो, तुम घर से निकलो। हां जो निकल घर, मेरा से के घर है, मेरा से के घर है, निकलो यहां से। हां तुम्हारा भतार के घर है, मेरा से के घर है, चल निकल जो बाहर में रहिए। बोलिए ना बाबूजी। घर में जाके के काम छै। बुढ़िया देखते हैं टन बोल रही है। ए बुढ़िया मन करता कांता। कहाँ जाएंगे? निकला। कहाँ जाएंगे? नहीं रहा मैं तो घर में रहूंगी माँ, घर में रहूंगी। मेरा से क्या घर है? हाँ। कोई रोक सकता है? कोई नहीं रोकेगा बीबी, कोई नहीं रोकेगा। चल जा जा घर से। चल लमुआ जी। ए बुढ़िया चल जा। देख ले देख ले, ये है एक के डंडा मारबो सुतरा तोरा देबो। कपार भागि देबो सीधे हम। बेटी तो भाग तक देबो से। कपार तोरा, बेटी है। बहुत बात भऽ गेल तोरा। है? बात सुनता कनको आप अथी नहीं है, बाप से मुंह लगाती है है। तोरा हम लम्बा देख के मुंह कर सब फोड़ देबो ज्यादा हमरा से मुंह लगैली तऽ। हमरा मारबी तो बर्दाश्त कैल बता, हमरा बाबूजी के मारी भी तो नहीं बर्दाश्त करबो हम। तऽ नहीं बर्दाश्त कर तऽ भाग हमरा। अंगना हमरा तो मारबे करबो दुनू ए, बाप तो। आपके कोने से भाग जाऊंगी मैं। गाछी पीछे में बाप का घर हो, एकर बाप के घर लगल हो। हमरा धिया पुता के घर चाल तोहर हमरा- धिया पुता कर पहले हम की पहले तू गए। चल निकल कहै छौ घर से, ले ओकरा निकल। अरे कतना बस चलेगा तो बस चलने नहीं दूंगी। हाँ। बियाह देव हमार बाप है मास्टर निया। मैं मास्टर मियाँ हूँ। हाँ। मास्टर मियाँ प्राइवेट स्कूल के मास्टर मियाँ। मास्टर मास्टर मियाँ छी। के हमरा बहू के बच्चा मर जाते ना मारे छै तू। तोरा मर जाती से आ निकलो। ये मैं छोड़ दे एकरा से। तू मर जो ना, लगल ही तू दिया कर। तू मर जो। बड़ा जबरदस्त होगी है। डार्लिंग, अब बोले ना क्या इस सबसे बियाह नहीं देबै घर में अभी दुनू चलिए ना बाप। कोबर ए घर में। कुत्ता बानर सब है ये सब। हाँ चलिए हां कोबर तू बड़ नीक छै। चलिए कोबर घर, कोबर घर देखिए मैं कोबर घर जाऊंगी। ये नहीं नहीं कोबर घर जाऊंगी मैं, कोबर घर जाऊंगी। देख देख निकाला कि नहीं निकाल। के बारी बारी के बारी बारी को देखली घुसि गेलौ आब। आब कथी करबी? अब तो जे मन हो से कर, हमरा कथी कहै छै? गे हमे की करबै जे मन हेतै ओकरा की करबै हम या? अब कथी करबै? अब तो बियाह कऽ लेलको, अब तो बच्चो होय वाला है ओकरा। कहै छलै बुढ़बा ओहि ला पगलायल रहै छौ तऽ तोरा बड़ नीक लागै छलौ ले। अब हमरा केना निकल, हमरा टेरै छलौ उ बजर गिरहा बजर भुटबा टुनकी वाला हेजा वाला फौती वाला गाय फौती वाली कतऽ से एलै बौएली केहन रहै खानदान खानदानी सब निर्लय घर के छलै पति। ओकरा बाप से भेंट करेबै।